तुमसे डरता है दिल इकरार हो न जाए, ना मिलो ना मिलो। कतऽ रह गेली वकील से नीचा आ डरो होइए कि कहीं वकील साहब हमरा अपनाबऽ से मुकरि जेतै तऽ हम कतऽ के रहबै। एक तऽ हमर माय जकरा जानै नहि छी बुझै नहि छी तकरा से बियाह दान लगेने छी। वकील साहब अपना लेती तकरा बाद तऽ हमरा टेंशने नहि रहतै। ला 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 ला। बाप रे, की बात है कन आइ सवेरे से आके बैठल छी, इंतजार करै छी। हाँ। कैला कोनो बात, कोनो खास? बहुत खास बात छी। कोन खास बात? अरे ना मन हुआल नहीं रहे के चाही, हंसे के चाही। हंसऽ वाला गप रहतै तहने ने हंसबै। अरे की भेल, नाराज छी? लेट के लिए ताहि दुआरे? नहि। तऽ कहलियै की की हमर माय ने, हाँ, एगो हमर गाँववाली काकी छथिन, तऽ ओ अपना नैहरामे एकटा लड़का देखेलखिन। हमर माय जल्दीबाजीमे की केलकै, बियाह दान सब ठीक कऽ लेलकै। आब हमरा कहै छै बियाह करऽ पड़तौ तोरा। ताहिमे कोन सा बड़का बात भऽ गेलै? बस एतने से बात लऽ के अहाँ टेंशन लऽ लेली। टेंशन? अहाँके टेंशन नहि होइए? हमरा टेंशन नहीं हुई है। प्रेम हम अहाँसँ करै छी, अहाँ हमरासँ करै छी, यहाँ तक कि चोराके हम दुनू बियाहो कऽ लेने छियै। एतबे बचल छी ने कि समाजके सामने अहाँ अपना ओतऽ नहि ले गेलियै हमरा। तऽ हम चाहै छी कि हमर माय जे हमरा कतहु बियाह करब, ओहिसँ नीक छी कि अहाँ अपना ओतऽ हमरा लऽ चलू। हम दुनू गोटा बियाह केने छियै तऽ चोरा के बियाह केने छियै, चोरौका बियाह केने छियै, कोनो देखा के नहि केने छियै। की देखा के? ई बात हम ही जानै छियै, अहें जानै छियै। ओ ठीक छै, लेकिन अहाँ तऽ कहने रहियै ने कि समाजके सामने तोरा अपना लऽ जेबौ। अरे हम तऽ अखनो अपनाबै लए चाहै छी, हमर जान, हमर सोना, ओ हमर छोड़ू ने। डार्लिंग। हम अखन बहुत टेंशनमे छी, हमरा लऽ चलू अपना ओतऽ। देखियौ, जब मिले लए आबै छै तऽ टेंशन के एहिमे कोन बात है? आइए टेंशन दऽ रहल छी ने, एहिसँ पहिने तऽ कते बढ़िआँ खुशी खुशी भेटै छलियै। हमर माय हमरा घरमे बंद कऽ के रखने छली, तैयो हम चलि एलियै। कहलकै घरसँ नहि निकलियै तो, तैयो हम चोराके चलि एलियै। कहू ने, बियाह अहाँ हमरासँ केने छी, हम अहाँसँ केने छी, आ हमर बियाह कतहु भऽ जेतै तऽ हम की करबै? सुन ना, सब किछु होतै। जब बियाह केने छी तऽ अहाँके अपनेबो कर। पहिले चलू ने, अंदर से आबै छी। नहि झाड़ू नहि से अंदर हम नहि जायब। हमरा पहिने अहाँ लऽ चलू, अहाँ अपना ओतऽ लऽ चलू। जहन अहाँ हमरा अपना तन मन से अपन मान लेने तऽ छी हाथ तब धो लऽ के हमरा चलू। पीछे पड़ि गेल हन। एकरा से पीछा हमरा बुझा छोड़ा भी पड़त। सुन ने। नहि, आइ हम किछु नहि सुनऽ वाला छी। चल। जहन हमरा से अहाँ बियाह कऽ लेने छी, हमर मांग छू लेने छी, तऽ हमरा अहाँ अपना ओतऽ लऽ चलू। हम चाहै छी आब अपना लेट तऽ नहि अखन करू। केना लऽ जेबै? कर फिर मम्मी पापा सब सुनते तऽ की कहतै? जे आइयो अहाँ कहबे करबै, आइयो हमरा लैए जायब आ काल्हो खन अहाँके लैए जायके छी, कियाकि अहाँ हमरा से बियाह कऽ लेने छी ने, तऽ देर करऽके कोन बात छै? आ कहीं हमर माय बाप कऽ देतै बियाह तऽ हम की करबै? तऽ कऽ लिअ ने, कोन दिक्कत है का? एना केना कऽ लिअ ने? किछो से किछो वकील साहब बजने जाइ छी। अहाँ हमरा मांगमे सिन्दूर राख देने छी, बियाह दान हमरा से कऽ लेलियै, तकरा बाद आइ अपनाबऽके समय आयल तऽ कहै छी कि हम दोसर जगह बियाह कऽ लू, जतऽ हमर माय बाप कहैए ओतऽ बियाह कऽ ली। ई कहियो नहि भऽ सकै छै। अरे एहिमे सोचे वाली कौन सी बात है? आँय, माय बाप अहाँके जतऽ कहत ततऽ पर बियाह कऽ लिअ। अहूँ खुश, हमहूँ खुश। एहन नहि होइ छै। अहाँके बियाह हमरा से अहाँ केने छी, अहाँके अपना ओतऽ लऽ जाय पड़त। हमरा लऽ के चलू। अरे बियाह बियाह बियाह, कोन बियाह? आँय, पगला गेल हन कि? तोहर दिमाग खराब भऽ गेल हन? हमरा मांग में सिंदूर रखने छी, अहाँ कहने छी कि समाज के सामने अहाँ हमरा अपनायब, अपना घर लऽ जाय। सिन्दूर मांग में भरि आइ देतै के कहै छी मतलब? कोन बियाह? मांग में सिन्दूर भरि देतै कि बियाह कऽ लेलियै? एहन एहन सिन्दूर हम कते लड़की के भरि देने छियै, ओकरा जिस्म के साथ खेल के छोड़ि देने छियै। ओहन ओहन बियाह तऽ हम रोजाना दिन राति करै छियै। वकील साहब, तऽ हम बियाह, रोजाना में बियाह, बियाह के करे। रोजाना में के लड़की नहीं छी जे अहाँ बहुतो के मांग में सिंदूर रख देने होबै आ बहुतो अपन लाज शरम अरे उ इज्जत तो हमर नाटक है, उ तो हमर ड्रामा है। हाँ, तऽ सुन। सिर्फ लड़की का यूज करके तऽ उ अपन- मांग भर लेली, सोहाग रात मना लेली, ओकरा जिस्म के साथ खेल लेली आ छोड़ देली। तऽ सब आ लड़की खास कऽ के एक तोरा जैसन जैसन भोली भाली लड़की के तऽ और की तू बिजली जैसे नीक नहीं होतो। कि वकील तोरा से बियाह कऽ लेतौ? कहियो बड़ घर के सपना नहीं देखल करी है। आ नहि नौकरी वाला लड़का के सपना देखल करी है। ठीक छै, तऽ जाइ छी, अपना मायके सब बात कहि दै छी। ई सब एकटा नाटक बना लेने है कि अमीर बाप के बेटा के ओकरा फंसा के, जाल में फंसा के, सिंदूर मांग में रखवा के, तब ओकरा ब्लैकमेल करे के, इहे ना। आ ऊंच घर के सपना देखै छै। कहियो तो अपना औकात के बारे में सोचलियै हन? फूस फास के घर में रहै छै, टूटल फाटल मरैया में, आ बड़ घर के सपना देख रहल छै। एहन ई गरीब के कभी शोभा नहीं दै है। हमरा हैसियत में, हमरा बराबरी में तब हमरा से बियाह के बारे में सोचिए, हमरा घर के बहू बन के सोचिए। एगो वकील के ई शोभा दै छै कोनो मासूम लड़की के जिंदगी से खेल जाए, जकरा कोर्ट में कोनो लड़की के जिंदगी मौत हम कोनो जबरदस्ती बचाबऽ के ओकर सवाल रहै छै, हम ओकर कोनो काज रहै छै। जबरदस्ती तोरा साथ नहीं खेलियो हन। तोरो इच्छा छलो, हमरो इच्छा छले, दुनू आदमी के मर्जी से तोरा साथ कुछ भी केलियो हन, कोनो जबरदस्ती नहीं हम केलियो हन। ठीक छै, तऽ जाउ, जाइ छी हम अपना माय बापके। अहाँ वकील छी ने, तऽ कानून सबके लेल बराबर छै। हमहूँ अपना माय बापके हेल्प लेबै आ जतऽ तक होतै ओतऽ तक हम अहाँसँ लड़ब। भले अहाँ हमरा अपनाउ छै नहि अपनाउ, लेकिन हम लड़ऽ लेल तैयार छी। जाइ छी अपना बाप दादीके कह। तऽ मामला उल्टे चलि गेलै, तऽ ठिकाना लगाबही पड़तै। ठीक नहीं तऽ छै, हमर वकील। इज्जत प्रतिष्ठा मान हम सम्मान हम सब तऽ बर्बाद जाइते कऽ छियै, देतै। लेकिन एना नहि छोड़ऽ वाला छियौ तोरा। सुन ना, सुन ना, सुन ना, तोरा से तऽ हम मजाक करै छलियौ कने, ओनाहिते तोरा से मजाक करै छलियौ, तो खामा खाम गोसा गेली। कोन जरूरी है गाँव समाजमे कहैके, आ कोन जरूरी है थाना पुलिस तक जाइके? जब हम तोरा अपनाबै लए तैयारे छियौ तऽ कोन जरूरी है कने कतहु पर जाइके? हमर डार्लिंग, हमर सोना, हमर बेबी, आइ तोरा हम रस्ते से उठा देब। साली हरामजादी कहीं के, हमरा फंसेते हमरा वकील के। एहन एहन मर्डर केस के तऽ कते के हम चटकी में मसैल देलिए, आ ई कोन खेत के माली है?